हम कुसुम झा राखी पर एकटा पहिले अपने सब राखी पर कॉमेडी एकटा हम बाजि रहल छी। पहिले जमानामे राखी जे छै से नहि बन्है जाइ छलखिन। बड़का जेठका सब भर भगिनमान सब जे रहै छलखिन हेँ, ओसब राखी बन्है छलखिन हेँ आओर हमसब नहि बन्है छलियै। याद अइ, हम एक बेर आसाममे रही तऽ हम बहुते कनलियै जे हम राखी भायके बान्हब, राखी बान्हब। तऽ हमर बाबू सब कहलखिन कि जे राखी अपन सबके नहि छै, अपन सबके भरदुतिया छै। तऽ आब पिक्चर सबमे देख देख कऽ, जेना अथी की कहै छै, पाबनि सब, कतेक पाबनि सब जे छै पिक्चरमे देख देख कऽ से करऽ लगलैए। गरबा चौठ सब जेना भेल, तेना राखियोके जे छै से आब बहुत प्रचलित भऽ गेलैए। आब नीको लगै छै, खुशी लगै छै जे कमसँ कम हमर सबके एकटा दिन छलए बहिनके, आब दूटा दिन भऽ गेलए। भैया आबथि नहि आबथि, लेकिन खुशीके उमङ्ग, ओहि दिन भैयाके सब याद करै छै, सब बहिन सब, भायो सब याद करै छथिन जे हमर बहिन अइ, ब्लड रिलेशन छै। कतबो अपना परिवारमे उलझल रहै छै, तैयो सबके होइ छै जे हमरा बहिन एते, भाय एते, से सबके होइ छै। तऽ आर खुशी लगै छै जे ओहि दिनके अपन बहिन सब तैयारी होइ छथिन जे भैया एता तऽ कनि राखी बन्हब। आब तऽ फोटोके चलनसार भऽ गेलै, तऽ फोटो खिचायब। तकरो होइ छै भाय सङ्ग कनि फोटो घिचाबी, कनि एना कऽ एना कऽ, भायो सबके मोन खुश होइ छनि। तऽ ताहि दुआरे से राखीके बहुत बहुत बधाइ आओर सब भायके, जतेक ममियौत पिसियौत पितियौत जतेक छथि, जे कहै छै दुइ भुजिन जेना लतरल चतरल पसरत, बहुत भाय सब छथि। तऽ कमसँ कम एहि दिनके से बहिन सबके कनि आब जे आब फोनके सुविधा भेलैए, तऽ भायोके चाही आओर बहिनोके चाही जे कनि जरूरे हाय हेलो कऽ लै। हम तऽ फेसेबुकपर सभके कऽ दै छियनि जे जरूर याद कऽ लेथिन देखैत, किएक तऽ आब तऽ छै जे सुति उठू, आँखि मिड़ैत आओर मोबाइल देखै छथिन, के की डाललकै, जरूर देखे लेथिन बहिन सबके। आ पॉकेट मनी सेहो बचि जेतनि, सेहो कहि दै छियनि आओर देख लेथिन। आओर बहिन सबके जरूर याद करथिन आ बहिनो सब भायके जरूर याद करथिन। तऽ ताहिके लेल आओर राखी बहुत नीक लगैए, भरदुतियो बहुत नीक। हर त्यौहार जे छै से आनन्दित करै छै, जे दुःखके बिसरि कऽ आओर खुशीके माहौल बनबै छै। ताहि दुआरे हर त्यौहार जे छै से बहुत नीक लगै छै आओर बहुत नीक रहतै। तऽ नाम गलती सलती क्षमा करब आओर भाय सबके औरदा बढ़न, भाव सबके अहिबात रहन आओर हमसब अहिना गीत गबैत रही भैयाके लेल। अहिना सामा फेर आयत, सामामे गीत गायब आओर अहिना हमसब गीत गबैत रही, बनबैत रही। इएह हमर आशीर्वाद अइ। प्रणाम। गलती सलती माफ।